4 तारीख के आइ सुबह यानी कि दुर्गा पूजा के दोसर दिन अहाँ सबके वीडियो देखा रहल छी। सुबह के आइ अखन 4 बाजल है और 4 बजे हम सब घर से निकल गेल छी राज राजेश्वरी माँ भगवती स्थान के लिए और अखन हम सब अपन जस्ट चौक के क्रॉस केलहुँ हैं और अपन गाँव से बाहर निकललहुँ हैं। आप देख सकै छी जे राति के समय छै, पूरा अंधेरा छै, पूरा राति में चूँकि हल्का फुल्का शायद बारिश भेल छलै तऽ रास्ता पर पानि छै, पानि सब सेहो लागल छै। करमौली पहुँचऽ वाला छी। देखियौ करमौली के ई लाइटिंग सब जहाँ देख रहल छियै ई मैया के दरबार के ही लाइटिंग छै। एहि तरह से पूरा रोड के सजायल गेल छै जे पूरा रोड प्रकाशमय रहे और ई सुबह के समय हम अहाँ सबके देखा रहल छी और किछुए देर में जे छै से हम सब करमौली के चौबटिया यानी कि क्रॉसिंग जे छै से क्रॉस करब। अपन सबके जे रोड छै ने से बहुत बेकार छै। करमौली के माँ भवन के ई गेट द्वार। तऽ आब हमसब करमौली से आगा निकलि गेल छी। अभी जे छै से अहाँके दोस्तपुर के रास्ता में माने हमसब प्रवेश कऽ चुकल छी। अब ई देखियौ एहिठामका मंदिर। आब हमसब दोस्तपुर सब क्रॉस कऽ कऽ आब पहुँच गेल छी शिवीपट्टी और शिवीपट्टी के माँ राज राजेश्वरी भगवती के दुमंठा के पास हमसब पहुँच चुकल छी। हे देख लियौ ई दुमंठा छै और हमसब ओहिमे आब इन कऽ गेलहुँ और एठन सुबह सुबह विद्यार्थी सब तैयारी कऽ रहल छथि, दौड़ के लगा रहल छथि और एहिके संग हमसब जे छै से मैया के दरबार के तरफ बढ़ल जा रहल छी। और एहि समय में बहुत बहुत मतलब हमरा सबके जे छै से भक्त भेटला। एहन नहि छै कि जे सिर्फ एतेक सुबह सुबह हमही सब छलहुँ, बहुत सारा भक्त पैदल सँ, गाड़ी सँ, साइकिल सँ, सब चीज सँ, साधन सँ सब मैया के दरबार पहुँचे के लेल जा रहल छल। कई तरह सँ जेना लागै छै कि जे एकदम नॉर्मल रहै। और ई हिनका सबके सोचि सकै छी कतेक सवेरे उठैत हेथिन आ तखन जाकऽ एहि रूप सँ तैयारी कऽ कऽ मैया के दरबार पहुँच रहल छथिन। तऽ बहुत एकटा जे छै से ई आश्चर्य के बात छै। रास्ता किछु दिन पहिले बहुत सुन्दर रहै छलै, लेकिन आब जे छै से फेरसँ ई पूरा गड़बड़ भऽ चुकल अछि। एकरा जरूरी छै रिपेयरिंग करेनाइ, कहिया तक एकर जे छै से सुधार कयल जायत। तऽ अहाँ सब जतऽ कतहुसँ छी देख रहल वीडियोके, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, ज़्यादा से ज़्यादा शेयर करबै और एहि तरहक हम नया नया अखन जे छै दुर्गा पूजाके वीडियो लऽ कऽ आयब अहाँ सबके बीचमे। तऽ जय माँ राज राजेश्वरी, जय माँ भगवती। अहाँ देखियौ कते सुन्दर सजल छै मैया के दरबार। एहि तरह से भक्त सब सेहो छथिन बहुत सारा और लाइटिंग बहुत सुन्दर सजावट एठन भेल छै, बहुत सुन्दर देखे में चमाचम कऽ रहल छै लाइट सब। और हम अपन गाड़ी एठन पार्क कऽ दै छी आब, आ ताहिके बाद एहिठामसँ फेर आब अन्दरमे हम मन्दिरके अन्दर घुसि गेल छी और देखियौ सुबह के एकदम सुन्दर सुन्दर मैया के दर्शन कऽ लिअ अहाँ सब। आब हमहूँ जे छै से तैयारी पूजा करैके लेल फुलडाली सबके लऽ कऽ आब मैया के दरबार में प्रवेश करब। देखियौ ई सुबह सुबह कतेक सुन्दर मनोरम दृश्य छै एहिठमन। माँ के सब जल लऽ कऽ चढ़बै के लेल एकदम बेराबेरी से कतार में खड़ा छथि और ओहि संग हमहूँ जे छै से एहिमे मैया के जल अर्पण करबनि। जल फूल माला जे भी छै अगरबत्ती के संग। बाहर के कतेक सुन्दर दृश्य छै एहिठमन, बाहर के सुन्दर दृश्य जेकि आब सुबह के सूर्योदय होय से पहले के सीन छलै ओ। और ई माँ के दरबार राज राजेश्वरी भगवती दुखहर स्थान के नाम से भी प्रसिद्ध छथि। डोकहर जकरा हम सब कहै छी आम भाषा में डोकहर। और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि न कते टाइम भेलै? 6 बाजि गेलै। 5:42। 5:42। हम सब आब अखन करमौली होइ छै भट्ठा जे छै ओतऽ पहुँचऽ वाला छी। देखियौ सुबह के 6 बाजि रहल है। और देखियो एहिठमा जे छै से करमौली में भागवत के श्रीमद् भागवत कथा के एहिठमन जे छै से प्रोग्राम 3 तारीख से शुरू छै और 9 तारीख तक चलत, 2 बजे शाम से 5 बजे शाम तक। केहन लागल आइ के ब्लॉग? उम्मीद करै छी नीक लागल हैत। तऽ फेर मिलब अगला ब्लॉग में, ताबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली, जय माँ भवानी।